ये बैठल छी बात नहि जान कर भेलो हैं की कर जा रहे छै भौजी ताहि खातिर जो तो बात जो एकदम सारा बकरी तकरी वही छै हम कनी आबत छौ नेहा खा कऽ बात जब हाँ। बकरी पठरू आयल छै से गेल छै नहि खोल के ये आर लोग को नहि तऽ पाँच नहि छिटता कनी कलाम जेबै तऽ नहि हेतै ना कने जो ले जाइ छी। तू नहि गेल खेत के नहि गेल रहियै, ए हम जाइ छु बाजार हमरा जरूरी काम छै बाजार के तऽ नहि हेतै उलार धान छोपल आ उगल बा देखिए तोरा आब तऽ नहि हेतौ उठाइयो नहि देल हेतौ ओकरा हां उठा लेतै आ बुढ़वा कतऽ छौ केहन गेलै कतऽ छै अहाँ बाजार जाइ छियै ई उठेबे नहि बुढ़वा करतै के नहि बुढ़वा जेबे नहि करतै मत करे मत जाइए हम छोड़ देबै सुन न दाब बकरी हम कतऽ जाइ फेंक छी देने बकरी छै खोल देखल दे। भौजी बकरी देखली हाँ, जा, जा, जा। जब हाँ जो ले भैया हम जाइ छियौ ले जो जो तू जो आ ताबे लहा खा के आबै छौ तऽ कनि बोझ उठा उठा दिए तो हाँ हेतै जाइ छियै खेत थोड़ी जेबै बकरी पखरू देखै लए एहन सही सब जाइ छियै हम मोबाइल चलेबै बादमे बैठल गए धरी गए कतऽ जाइ छी ओन्ने साटा कतऽ जाइत रही टोकनाइ जरूरी छै तोरा महंग महंग चूड़ी लोग हाथ में पिन्है छै एकरा देखियौ काने में लटकल छै। हैं? देखो कतऽ जाइ छी ओन्ने टर्री बात जाइ छै बकरी देखै लए देख ये हटा के एक हाथ में मोबाइल लए लै छै आ भरि दिना टाइम पास काम नहि करै छै बाबा बकरी पठू नहि देखै छै अहाँके मुरे फड़ल यऽ ले हम जाइ छियौ है तुम ने कहै छियौ कनी कहै छ हम ने गप करी बा लेट होइ छै मुरे फड़ल अहाँके नहि नहि फड़ै अहाँके मुरे नहि। फूलो नहि धलक है हाँ फूल देलकै ले ले की कहै छै कान गो कहलियौ कतऽ जाइ छी बा जाइ छै बकरी देखै लए भौजी कहलकै जाय उठना बा बकरी तकरी आ भौजी घर में की करै छौ भैया की करै छौ ए दुपहर के रहले तोरा आर के सब आदमी के एखन छै भला बाध के तऽ हमरा कथी भए गेल छै नहीं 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 है यौ नहीं चल घर पे नहि हमरा कहलकै भौजी जाइ तऽ हम जेबै ने कोना भौजी तोरा कहलकै? बात हम जाइ छी बा आइ काल्हि आइ काल्हि नहि बुझै छियै धिया पुता जमान जहान हँ। कनि शासन नहि देबै तऽ बिगड़ि ने ठीक जाय है हाँ ठीक बात कही हैं? हाँ, ठीक कोनो बात। रहलै आइ काल्हि युग खराब हँ। छै अरे रामचंद्र छियै रे एको प्राणी घर में नहि रहै छै हाँ हैं? हरदम लोगे एहिठिना लोकके भए गेलै काटल छाटल आ हमरो आरके एखन लगले छै कोइ प्राणी बोझ लए कऽ आबै छै तऽ कोइ प्राणी कुछो लए कऽ आबै छै आ ई अपना छुछे हाथ एतै कथी लए लागल? कथी लए हल्ला देबै जाइ छियै बाजार जुना कए दिए एक सौ रे आ, ठीका लेने छियौ बैठल बैठल जुनो न कर सकै छी बैठल बैठल कहि टांग हाथ कोकै नहि जाइए जुने करिए हँसै छियै अहाँ आरके सही बात तऽ बजा सकै छियै बैठ के जुने करिए तोरा की कहै छियौ नहि नहि खड़ा भए कऽ करबै नहि कहै छियौ लारे पजिए भी तोरा कहै छियौ बोझ उठा के कपार पर लाबै ल लार पजिएबै हम बैठल बैठल लारो न पजिया लेतौ तोरा खेत मे जाकऽ ओ बूटी में हम जाइ छियै थौलका उड़बै लए पछुआइत कऽ बुढ़ारी तोरा समय बूढ़ छै ने देखी तऽ के देखी तऽ ओकर मुरै फड़ैया ने यौ की कहै छियै ने मुरै फड़ै छै मुरे फरे जे गप दे छै वाला नहि मजाक करे वाला नहि तऽ उघारे छै ने अखनियो हँ, आ ई तोरा उ शूटिंग फिटिंग दे तऽ कते लील मारने देखी तऽ हमरो आरके कोनो गरीब रहलियै यार नहि आ तोरा से उ गरीब छै अहाँ छियै ने गरीब यौ तोरा 2 बीघा छौ तऽ ओकरा 2.5 बीघा छै तऽ तऽ गरीब ओ भए गेलै। बीघा की हेतै गरीब भए गेलै अभी की कहलियौ कथी हमे जब खेत दिशा कनि उठा पुठा देबै सएह हाँ करबै। पजिया दिया उठा दिया उ छोड़ी गेल छै ओहो लहै छौ खाइ तब छौ हम असगरे ओहो गेल छौ ओहो गेल छौ ए उ गेल गेलै बोझ लए कऽ अखनी आ तऽ फरकी बान्हि दही ने पारा भीग जेतौ ओ अपने बांधते लेहेते खेते जेते खेत हम चारू बाजार भर एकदम से हम चौड़ी बाजार जाइ छियौ बाजार में की छै रे तारीख छै आइयो बुझै जे छै दिन रे। बेसी काम रहै छै एकरामे ताहि दिन हमरा बाजार के काम रहै छै बुझै छी ने आ तू? तो इतना फोन कए के कहि दिया उसका तारीख कैंसिल करू हमर बात नहि बुझ जे दिन बेसी काम रहै छै अंगना घर मे हाँ। ताहि दिन हमरा बाजार के काम रहै छै ए माने तोहर हाँ बुझि गेलियै ने बात पकड़ै छी आब हम बुझली हम आ की तू अपना से देख दिए हर पानि सठि गेलै दुएटा बोतल छै और ना है पानि बगैर हमरा नहि बनैया कहियो कल के पानि हम नहि पीलू हाँ की करबै आब पी कऽ ना सम्पत्ति के कमी छै नहीं नहीं नहीं। अब या जाय पड़तै कनि रौद बौआ कनि लारे पाते धाने तऽ लिअ तऽ हमरा तऽ जाय पड़तै हाँ जो हमहूँ तब असगरे बैठल रहबै नहि नहि असगर कथी लए बैठबै हाँ, ए चलू। ई साँझ खिरा आयब ने बेस तोरा गेलै बाजार कुछो लाभबे कर एक तऽ मचानो के तोड़ि फाड़ि कऽ नाश कए दै छै धिया पुता भरि दिन नहि रहै छियै हरदम घर में बैठल है कोना सिखल आदमी सबके है चौरी के जे तू जमान जहान के चौरी में पठा देलही है एक रति जा के देखबी से नहीं छौ रौद लगबै छियै इतना घर में आबि कऽ तऽ भोर से बैठल रहियै आइ एक दिन बात चल गेलै की भए गेलै आँय बाप रे, तू दुनिया के रीति रिवाज नहि देखै छी। बुढ़बा कने कने आबै छै। सब कने जो ने दम हुरै। हम जाइ छी का ओने कनी बात। बाहर न हो, जल्दी जो न, बड़ी कला भेलै, किया नहि गेलै? ककरा कियो ने भेलै? अखनी के बे करलै? हम एते जखनी बात छ तोरा हम जे कहै छौ से कर, दर पर देने जो। एना कर कर छोड़ी कर बिगाड़ दम छै खाली। आब करबही। स्टैंडी स्टैंडी कर के। छोड़ दे ने, जो न बाहर न, जल्दी कर न। हम जाइ छियै। जो जो, जल्दी जो। एगो अंगना मे ने रह दे। रंगना अंगना मे की छै? अंगना मे हम ही छियै तऽ अंगना मे की छै? खोल दर बार दही ओत। हे लै छै आठ मन बैठल रहै हमी छै। के खोल दै छै। रौद लगे ना फुरै। एकटा महीना रहै छै, एकटा ओने चल जाइ छै बाजार, हमी का खटै। घर बना गेलो दौड़ के बाजार गे। जे दिना घर मे काम रहै छै ते ना ओकरा बाजार मे काम रहै छै। कैसन काटन छी न? कनहर भी सब न तन हाथी भए भए गेलै है खा। नमस्कार, हम राम खेलन। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे, यदि अपने सब चाहैत छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।